देशके संविधान लागू भेलै देशके लागि जी भेलै ने। जेना संविधानमे जे चीज उल्लेख है ओहि अनुसार आदमीके न्याय न भेट रहल है। एहि देशमे जे संविधान जारी भेलै, एहिसँ खुश छियै कि निराश छियै? वैसे तऽ जारी छी, मजबूर सब कयलासँ कुछो नहि। राजा मरि गेलै, सब अपन कुछ कुछ सब अंश पारस अपन लेके चलि कथू नहि। जे अखनके संविधान दिवस है, एकरा अपने कोन रूपमे लऽ रहल छी? खुशी छी कि दुख छियै? जी। हम ई कहै चाहै छी सरकारके, जे न्यायमे अन्यायमे पड़ल है ओकरा न्याय देल जाय। कैला जे चीज संविधानमे लिखल है, जे संविधानमे उल्लेखित है, ओ चीज सब देशमे लागू न हो रहल है। जी। दर्शक दिन, बहुत सुंदर जगह पर बहुत सुंदर दिन में आइ हमरा लोकनि उपस्थित छी अपने सबके मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ। बहुत सुंदर सुंदर जिज्ञासा, बहुत सुंदर सुंदर बात हमरा लोकनि करैत रहै छी अपने सबके जिज्ञासा के माध्यमसँ। आइ कही तऽ संविधान दिवस जे 2072 में जारी भेलै, संविधान पारित भेलै, तकरा बाद जे छै आइ संविधान दिवस मनाओल गेल छै। एकरा कोन रूपमे लऽ रहल छथि एहिठामके स्थानीय लोक? एक दिस कतहु ने कतहु तऽ संविधान दिवसके विरोध सेहो भऽ रहल छै, संविधानके विरोध भऽ रहल छै, संविधानके दुःख प्रकट कऽ रहल छै, हमरा सबके ई संविधान नहि चाही, से कतहु ने कतहु एक दिस विरोध कोनो ने कोनो रूपसँ सेहो भऽ रहल छै। एहि सम्बन्धमे हम एहिठामके स्थानीय जे एहि संविधानके कोन रूपसँ लऽ रहल छथिन, ई संविधान दिवस जे छै तकरा कोन रूपसँ लै छियै अपने सब? एहिमे कथी हमसब रहबै? हमसब तऽ टेम्पू चलबैवला आदमी सब छै। हमरा सबके बात कोनो कोइ सुनैवला है? अहीँके कोनो बात कहबै तऽ अहाँ सुनबै? एकदम सुनबै, एकदम सुनबै। नहि सुनै, कोइ नहि सुनता। एहि देशमे जे संविधान जारी भेलै, एहिसँ खुश छियै कि निराश छियै? वैसे तऽ जारी छी, मजबूर सब कयलासँ कुछो नहि। राजा मरि गेलै, सब अपन कुछ कुछ सब अंश पारस अपन लेके चलि कथू नहि। सब अपना अपना मतलब के यारी कुछ। अहाँ मरै छी तऽ अपना लेल, हम जियै छी तऽ अपना लेल। शुभ नाम की भेलै अपनेके? हमर तऽ राजू साह, हमहूँ रहै छी जानकीए नगर। चलू, बहुत सुन्दर। ओना एकटा जे प्रत्येक जनताके अपन अपन जिज्ञासा होइ छै। मित्र लोकनि, एकटा चीज जरूर कहऽ चाहब जे आम नागरिक, आम जनता, आम समुदाय एकटा कतहु ने कतहु दुखद दुखमे छथि जे हमरा की कऽ देत सरकार। टेम्पू चालक के कहब छलै। एहि संविधान दिवसके अपने सब कोन रूपमे लऽ रहल छी? ई संविधान दिवस हम ओहि रूपसँ लेबै कि देशके संविधान लागू भेलै देशके लागि जी भेलै ने। जेना संविधानमे जे चीज उल्लेख है ओहि अनुसार आदमीके न्याय न भेट रहल है, आदमी पीड़ित हो। एहिके लेल की करऽ पड़तै? एहिके लिए स्थानीय सरकार या प्रदेश सरकार या केंद्र सरकारके हम इएह एहि मार्फत, मीडिया मार्फत हम आग्रह करय चाहै छी। अहूँके हमरा धन्यवाद पहिले देबय चाहै छी कि हमरा दू मौका बोलैके मौका देली, दू शब्द बोलैके लागि। हम ई कहै चाहै छी सरकारके, जे न्यायमे अन्यायमे पड़ल है ओकरा न्याय देल जाय। कैला जे चीज संविधानमे लिखल है, जे संविधानमे उल्लेखित है, ओ चीज सब देशमे लागू न हो रहल है। जेना गौ हत्या सब भेलै, आरती शाहके बारेमे भी जानिते छी, सब गोराके मालूमे है। आरती शाह अभी न्याय न ओकरा मिल रहल है। 3 महीना से, लगभग 3 महीना से ऊपर से आंदोलन कर रहल है, तो फिर भी न्याय न मिलल। इहे चाहै छी कि देशमे शांति रहे, मतलब संविधानके अपने पालन हो। करै छियै कथी? जी, हम अभी एगो स्टूडेंटे भेली, एच हम पढ़ रहल छी, अभी सेकेंड ईयरमे छी। जे काठमांडूके Vinayak college of health science हम पढ़ै छी। अपन शुभ नाम कहि दीजिए। जी, हमर नाम हरे राम मंडल भेल। हमर घर खास चाही महोत्तरी जिला भेल और हुआ रहै छी, हुआ घर हमर जनकपुर बसली छी, 22 नंबर वार्ड। आ घर वही भेल छी। अहाँके की कहबै बौआ? हमरो उहे है। अहूँके इहे कहबै। एहि देशके जे संविधान दिवस छै आइ, वास्तवमे कोन रूपसँ लै छी अपने? जी, वह बात उनको भावना ये है कि वही अनुसार मतलब देश में संविधान लागू भेल है ना। संविधान में सब अपने चीज के की उल्लेख कहबै? कहलकै ने भाईजी। भाईजी कहलखिन से पर अपनहु सहमति जनबै छियै। बात करब जे अखन के संविधान दिवस है, एकरा अपने कोन रूपमे लऽ रहल छी? एकरा आइ के दिन में संविधान दिवस है ना। जी। तऽ खुशी छी कि दुख छी? खुशी छी। चलू, सुन्दर बात। अपने खुशी छियै कि दुख छियै? खुशी छियै। खुशी छियै। कतहु ने कतहु संविधान दिवसमे केओ खुशी छथि तऽ केओ अपना आपमे दुखी सेहो कतहु ने कतहु देखबाकमे अबै है। तकरो पछाड़ी कारण छै जे कतहु ने कतहु विरोध भऽ रहल छै तऽ कतहु ने कतहु संविधानके प्रशंसा सेहो भऽ रहल छै। कैमरामैन सिकेन मंडल के साथ मनीष कुमार, जनकपुर धाम।